नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन मिथिला मिरर में। एक दिस कोरोना महामारी अपन चरम पर छै और प्रायः अब दैनिक रूपसँ लगभग 1 लाख के आसपास नया संक्रमित रोगीक संख्या हमरा सबके देखने जा रहल अइ, तऽ दोसर दिस जे छै से बिहार चुनाव के दिस दस्तक दऽ देलकैए। ई कही जे रणभेरी जे छै या डंका जे छै, डगहर जे छै से बाजि गेल छै और सर्वोच्च न्यायालयके ई आदेश छनि जे चुनाव हेबेटा करतै। सत्ता पक्षसँ लऽ कऽ विपक्ष तक अपन जे तैयारी छै, चाहे ओ डिजिटल माध्यमसँ होइ या फेर जमीनपर जाकऽ होइ, से करबामे जुटि गेल छथि। बहुत रास व्यक्तित्व बहुत जगहसँ अपन दावेदारी दऽ रहल छथिन, तऽ एहने एकटा दावेदार जे एकटा समग्र मैथिल छथि, मधुबनी जिलाके हरलाखी विधानसभासँ ई अपन दावेदारी पेश कऽ रहल छथि। सम्प्रति एखन युवा कांग्रेसके राष्ट्रीय सचिवके पद पर छथि, बाय प्रोफेशन वकील छथि, लॉयर छथि। अमरीश रंजन पांडे एखन हमरा संगे छथि, एकटा समर्पित मैथिल बेटा, और बहुत बहुत स्वागत अमरीश अहाँके। समग्र मैथिलके हमरा तरफसँ प्रणाम, सब कोइके हम गोर लागि रहल छियनि। धन्यवाद एहि प्लेटफॉर्म पर हमरा लाबऽ लेल। अमरीश, लगभग 2 महीना जे छै से अहाँ हरलाखीसँ एलहुँ हेँ और बड़ा नीक लागल हमरा जे चाहे ओ अहाँके वीडियोके माध्यमसँ होइ या फेर जगह जगह पर जाकऽ होइ, ओहिमे दुनू चीज छलैए, जे एकटा तऽ अवेयरनेस छलैए आओर दोसर ई छलै जे अहाँ अपन दावेदारी से दऽ रहल छियै। तऽ दुनू चीज जे काल्हि खनी अगर हम जनप्रतिनिधिके रूपमे अगर ओहिठाम जाइ छी तऽ एहि चीजसँ हम परिचित भेलहुँ हेँ जे एहिठुनका लोकके की दर्द छै। आओर एहिसँ ई भेलै जे लोकके ई लगलै जे अगर एकटा युवा अबै छै तऽ भऽ सकै छै जे काल्हि खनी हमर जे आकांक्षा अइ, जे हमर जे महत्वाकांक्षा या काज छै, से भऽ सकै छै युवाके दृष्टिसँ जे छै से हमसब देख सकी या ओ फुलफिल होइत रहै। तऽ ओ 2 महीना 3 महीनाके समय केहन छलैए? हँ, लॉकडाउनके शुरुआती दौरमे नहि जा पेलियै, फँसि गेल रहियै। तऽ दिल्लीमे पार्टीके तरफसँ तमाम प्रदेशमे जे बिहार या जहाँके लोक फँसल रहै हुनकर मदद पहुँचाबऽके कोशिश केलियै। 3 साढ़े 3 महीना तकरीबन हम हरलाखीमे छली। देखियौ, हम राजनीतिक रूपसँ हम ओतऽ नहि छलियै, सच पूछै छी अहाँके। ओहि माटीसँ जुड़ल छी, ओहि माटीके कर्ज छै हमरा पर। ओहि माटीके प्रति अगर हम एतनो एको उंगरी भर अगर हम किछु कऽ सकियै तऽ बहुत बड़का चीज है। जखन हम ओतऽ पहुँचलियै तऽ हम अहाँके विश्वास नहि होत जे बेसिक सरकारके गाइडलाइन छै ओकर ककरो पालन नहि कयल गेलै। न सैनिटाइजेशन होइ, न सैनिटाइजरके किछु व्यवस्था, न मास्क। क्वारंटाइन सेंटरमे जे प्रवासी ओतऽ पहुँचल रहै, अहाँ विश्वास नहि करबै, एक कमरामे 20-20 गोके लेटेने, ओहो जमीनपर। खानाके ई व्यवस्था रहै, जकर घर परिवार ओतऽ छलै ओकरा घरसँ खाना, नहि तऽ कते क्वारंटाइन सेंटरमे अहाँके मौत कोरोनासँ नहि भऽ कऽ भूखसँ भेलै। तऽ अहाँ सरकारके स्थिति देखियौ, ताहि स्थितिमे ओहिठाम की कऽ सकै छलियै? अपना तरफसँ एगो ओहि माटीके प्रति हमर दायित्व छै, ओहिके ध्यानमे रखैत हम पहिला शुरुआत केलहुँ अवेयरनेस कैंपेन। मास्क एक छोटा सा गिफ्ट कहियौ, उपहार स्वरूप, जे हमर पूरा समग्र समाजके बाँटऽके तऽ क्षमता अछि नहि, जते भऽ पायल कि ई राखू आओर एहि प्रकारसँ अपन बचाव करू, किएकि सरकार अहाँ हमराके अनाथ छोड़ि देलकै। ओहिठाम मास्क भेलै, फेर चौक चौराहापर देखलियै कि जब फैल रहल अइ, तमाम चौक चौराहाके खुद सैनिटाइजर मशीन लऽ लऽ कऽ दोकान चौक जते चीज हमर पूरा साथी टीम, एहिमे हम मिथिला भाषके हमही नहि, हमर तमाम 100-200 साथी जे हमरा साथ दिन राति ओहिठाम लागल रहलै, हुनकर भी उतने ही धन्यवाद, हमरासँ ज्यादा हुनकर, चूँकि ओ ओतऽ रहिकऽ ओहि विषम परिस्थितिमे तमाम जगहके सैनिटाइज केनाइ शुरू केलहुँ। पूछी कुछ गाँवमे जब जइए तऽ लोग कहथिन कि यौ, हँसि देथिन कि अहाँ कऽ रहल छी, अहाँके करबाक नहि छल तैयो कऽ रहल छी, जखन एकरा करबाक छै सरकारके। एहिठमनके एम एल ए एको बेर नहि गेलै, ओहिठमनके एम पी नहि गेलै। तऽ ओ स्थिति बहुत दुखद रहै। ओहि दुखदमे हमर एकेटा उद्देश्य रहै कि एहि महामारीसँ केना हम अहाँ निजात पाइ आओर एहिके लेल की करी जाहिसँ कि समाज सुरक्षित रहि जाय। चुनाव एतै, इलेक्शन फेर होतै जेतै, लेकिन ओहिसँ पहिले देश हमर समाज बचल रहए, एहि उद्देश्यसँ हम केलियै। हम अभियो अहाँके कहब कि चुनाव 6 महीना टारल जा सकै छै, फायदा केकरा होतै, घाटा केकरा होतै, ई सवाल पर चर्चे नहि होबक चाही। कै लेल तऽ पहिले समाज बचाउ। लेकिन देख रहल छी वर्तमान स्थिति, जे तरीकासँ सरकार या इलेक्शन कमीशनके गाइडलाइन आ रहल छै कि चुनाव समय पर कऽ रहल। लेकिन हमर उद्देश्य सिर्फ आओर सिर्फ एहि महामारीसँ, एहिसँ पहिलो बाढ़िवला, अहाँ बुझिते छी, हम अहाँ जे माटीसँ छी ओहि माटीके विपदा बाढ़ि हमेशा रहली, ओहिमे खड़ा रहू। अहू बेर देखलियै बाढ़ि भेलाके बादो मधुबनीके बाढ़ि प्रभावित घोषित नहि केलकै, ताहिके लेल लड़ाइ लड़लहुँ। करहरा पंचायतके घटना पूरा देखने हुए पूरा हिन्दुस्तानमे एलै, ओहि पंचायतके स्थिति देखबाक कोशिश, जहाँ तक हम कोशिश केलियै कि वहाँके समस्याके जहाँ लिखऽ पड़लै मुख्यमंत्रीके लिखलियै, कईमे रिप्लाई तक एलै, भले ही मदद नहि मिललै। जहाँ तक हम बाढ़िवला पर केलियै कि मधुबनीके किया नहि पूर्णतः बाढ़ि प्रभावित घोषित कयल गेलै, डिजास्टर मैनेजमेंटके देलखिन, फेर कोइ फॉलो अप नहि, फेर हम केलियै ओनाहिते। सबसँ दुखद जे अपना यहाँके समस्या हम देखली कि आइयो ओतऽ साँप काटि कऽ सबसँ ज्यादा मृत्यु होइ छै। बहुत बड़का समस्या। आओर अहाँ विश्वास नहि करबै, हमरा गाँवमे एक एगो मतलब सुबह सुबह उठली, 2 दिन पहिले एगो बचियाके हम देखलियै, एगो भतीजी लगै छलै, जाइत रहै 10वीं पास, आ ओकरा 2 दिन बाद मतलब देख रहल छी कि सुबह सुबह साँप कटलकै, हॉस्पिटल लऽ गेलै, हॉस्पिटलमे मेडिसिन नहि। हॉस्पिटल एकदम हरलाखीमे एकोटा प्राथमिक स्वास्थ्य केन्द्रके बिल्डिंग छै, ओहोमे घास फूस है, जानवर बन्हाइ है। लेकिन ओकरा लऽ गेलै डिस्ट्रिक्ट तक, लऽ जाइत जाइत पता नहि की दबाइ देल, ओकर मौत भऽ गेलै, दुखद मौत। तकर बाद हम लिखलियै मुख्यमंत्रीके, रिप्लाई अबै छै कि हेल्थ मिनिस्टरके फॉरवर्ड कऽ देलखिन सी एम ऑफिस, लेकिन किछु नहि भेलै। जच्चा बच्चा अपना यहाँ आइयो गरीब समाजके प्रसव पीड़ामे माँ बच्चाके मृत्यु दर सबसँ ज्यादा। तऽ हम सच पूछै छी तऽ ओहिठमनके स्थिति देख कऽ अन्दरसँ लागि रहल है कि आइ 15 साल कोन सुशासनके बात नीतीश कुमार या कोइ कऽ रहल छै। हम राजनीति नहि करऽ चाहै छी विषम परिस्थितिमे, लेकिन खास तौर पर मिथिलाके ओ माटी जे माटी राम आओर सीता जानकीके माटी छै, जे माटीके मतलब पूरा विश्व मतलब इज्जत करै छै। अहाँ एतऽसँ चलि जाउ कम्बोडिया तक, जहाँ राम सीताके बात होइ है, ओहि माटीमे, ओहि सीताके धरतीपर, ओहि विश्वामित्र मुनिके आश्रमपर, ओहि उच्चैठ भगवती स्थान कालिदासके धरतीके स्थिति ई अछि कि आइ जे सड़क अछि ओहो नामके चीज नहि छै, आओर हम अहाँके हर रोज ओहि चीजपर दै छी। तऽ ई बहुत समस्या छै, हम एगो की समस्या गिनाब। अमरीश, एक दिस एहिठाम जे छै से यूथ कांग्रेसमे काज केनाइ, तमाम जे सेंट्रल लीडरशिप छै तकरा सङ्गे बातचीत केनाइ, उठक बैसक, तऽ दोसर दिस जे छै से बीइंग प्रोफेशनल एकटा लॉयर, आओर ओकरा बाद फेर एकटा युवा जहन गाँवके दिस जाइ छै ओकर की एस्पिरेशंस छै? एहिमे दू दू तरहक एस्पिरेशंस, एकटा पॉलिटिकली आओर दोसर जे छै से being a child, being a son of that soil, तऽ ओकरा अहाँ कोन हिसाबसँ देख रहल छी? अहाँके की आकांक्षा अइ? या फेर माटि सेहो अपना बेटासँ किछु आकांक्षा राखै छै, तऽ एहि दुनूके कोन हिसाबसँ तारतम्यता अहाँ बैसाबै छी? अहाँके ओहि धरतीके प्रति की कर्ज बुझना जा रहल अइ, आओर ओहि धरतीके जे छै से अहाँसँ केहन तरहक आकांक्षा, महत्वाकांक्षा जे छै से ओकरा देखबामे भेटैत छै? देखियौ, आइ जतऽ छी, भले ही सेंट्रल लीडर, देश विदेशमे हिन्दुस्तानके प्रेजेंट करऽके मौका मिलल, एक मामूली, एक सामान्य किसानके बेटा मधुबनी वाटसन स्कूलसँ 10वीं पास कऽ कऽ निकलै छै, ओकरा लेल अपने आपमे अलग चीज रहै, लेकिन आइ वही मिट्टीके कारण हम एतऽ तक पहुँचली। ई चीज भुलनाइ, जे भूलै ओ गद्दार, ओकरा हम अहाँ सब कहबै, ओ माटीके प्रति ओकरा कोइ शर्म नहि छै। तऽ आइ कुछो हासिल केलियै तऽ ओतहि जे ओ मिट्टी हमरा पैदा केलकै, ओहि मिट्टीके अनाज खा कऽ बढ़लियै आ बाप माय एतऽ तक भेजलखिन, मम्मी पापा, ओहेके कारण हम एतऽ छी, तऽ ओहिमे तऽ कतहु चीज नहि छै। ई बात कठिन छै। एक तरफ अहाँ सेंट्रल लीडरशिपमे छी, तमाम चीज, एक कम्फर्ट लाइफ अछि अहाँके, अहूँ ओहि चीजसँ छी आओर अहूँ एहि मिट्टीके कऽ रहल छी, तऽ अहाँ हमरासँ बेहतर भाइजी जानबै। लेकिन जाहि प्रकारसँ एहिठमनसँ कम्फर्ट देखिए, एगो समय अबै है, ताहि टाइममे अगर अहाँ नहि अहाँ देखबै ने तऽ फेर जिन्दगी भर अहाँ समाजके लेल नहि कऽ पेबै, आओर अहाँ कहीं ने कहीं अपन दायित्वसँ मुकरि रहल छी ओहि माटीके प्रति। देखियौ, जे राजनीति आओर सामाजिक जीवनमे अबै है तऽ कहीं ने कहीं ओकर जन्मसँ ओहि चीजके जुड़ाव होइ। हम एहिठमन एहि लेल नहि आयल रही राजनीति करऽ कि हमरा, हम अहाँके जहिया पढ़ी तऽ हमरा सब यहाँ तहिया हमसब बसके अन्दर बैठ कऽ कहियो डिस्ट्रिक्ट नहि जइए, कै लेल तऽ माय बहिनके ही बैठे, हमरा सबके छत पर बैठायल जाय, कखन छतमे चोट लगै, ठीक है, हम ओ सब देखने छी स्थिति, बुझलहुँ? आ ओहि चीजके हमरा बहुत याद अछि। अब समय एकदम पूर्ण तऽ छलै कि नहि, ओ तऽ पहिलहो जाइ छलियै हर समय हम ओतऽ, जब आपदा विपदामे अपनाके बीच खड़ा रहऽके होइ छलै। लेकिन अब जे है जे स्थिति भयावह भऽ गेलै, आओर हमरा एहिबेर तकलीफ ई भेल कि ओतऽके जे भी व्यक्ति जनप्रतिनिधि बनलखिन, हम ककरो प्रति कोइ हमरा द्वेष भावना नहि अछि। हमरा द्वेष भावना अछि कि ओ व्यक्ति ओहि मिट्टीके प्रति अगर सही नहि केलकै तऽ ओ गलत छै। हम देखलियै जब ओतऽ स्थिति कि एक बात बताउ, आइ 2020 मे एगो गाँवमे साँप काटि कऽ बच्चाके मौत भऽ जाइ छै, 10वीं पास पढ़ल बच्चाके, प्रसव पीड़ामे जच्चा बच्चाके इलाजके अभावमे मृत्यु भऽ जाइ छै। से दुखद किछु नहि भऽ सकै छै। जे हिन्दुस्तानके विश्व गुरु या बहुत की की चीज देल गेलै, ओहि बिहारके धरती जहाँसँ पूरा विश्वके ज्ञानके प्राप्ति भेलै, अशोकके धरती, ओहि ठमनके ई हाल है। तऽ ई अब छलै कि हमरा पास देखियौ, हमरा नहि पता हम कतेक चीज कऽ पेबै, लेकिन हमर जे क्षमता है ओ पूरा लगेबै मिथिलाके माटीके लेल। ओहि माटीके कर्जके प्रति ओ हमर करऽके दायित्व है। भले ओहिके चक्करमे हम मिट जइए, हम बर्बाद भऽ जाइए, हमरा कोइ कम्फर्टके जरूरत नहि। अगर हम माटिएके नहि भेबै तऽ हम केकर होबै? बहुत बहुत बढ़िआँ बात। चूँकि नमहर पार्टीके सङ्गे विडम्बना ई छै जे अगर अहाँ पार्टीमे छियै, पार्टीके सङ्गे छियै, तऽ पार्टी लाइनपर चलऽ पड़ै छै। पार्टी अहाँके कहलक जे नहि, अहाँ क्षेत्रमे जाउ। भऽ सकै छै अहाँ जे दावेदारी दऽ कऽ एलियैए ओ सार्थक सेहो औतै या ओकर विपरीत परिणाम सेहो भऽ जेतै। तऽ ओहि परिस्थितिमे जे छै से भऽ सकै छै अहाँ एम एल ए सेहो बनि सकै छी आओर पार्टी अहाँके कहत जे नहि, अहाँ कनेक दिन जे छै से एतहिए सेवा दियौ। तऽ अगिला जे छै से 5 इयर्स की प्लान, अमरीशके की प्लान छनि जे अगर विधायक बनै छथि, जनता अगर ई मौका दै छनि तखन, आओर अगर एकटा बेटाके रूपमे अगर सेवा करबाक छै तऽ 5 इयर्स की प्लान हम देखबै? दू चीज अहाँके कहब। पहिला बात तऽ जाहि दिन हम राजनीतिमे आयल रही तऽ कहियो ई सोचि कऽ नहि आयल रही कि एम एल ए या एम पी। आओर पार्टी जते देलकै यऽ हमरा जकाँ एगो मामूली परिवारके बच्चाके, ई बहुत किछु छै। एम एल एम पी सब बढ़िकऽ चीज छै, चीजके हमरा लग सम्मान अछि आ ओहि चीजके करबै। पार्टी अखन कहि दे कि तू ओतऽसँ आबि जो, तोरा नहि मिलतौ, पार्टी टिकटके लेल तऽ गेबे नहि केलियै। ई बात अहाँके हम बड़ा क्लियर बताउ। ओहि माटीके प्रति दायित्व छै, छै कोशिश कऽ रहल छियै। पार्टी देतै लड़ाबै, नहि देतै तैयो ओहिठमनके जनताके लड़बै। रहलै बात अहाँ जे बहुत बड़का सवाल पुछलियै कि 5 सालके, हम पूरे तरीके कहि दै छी कि हम मिथिलाके एक पुत्रके नाते, एक बेटाके नाते, एक लालके नाते ओहिठमन अखन हमर लड़ाइ शुरू भऽ गेल अछि। फोर एक उदाहरणके तौर पर अहाँ देखियौ, हरलाखी पूर्णतः कृषि पर आश्रित एगो जगह अछि, एकोटा शहर नहि छै आइठाम तक। ओतऽ एगो मंडी आओर एक कोल्ड स्टोरेज नहि अछि। हमरा अहाँ पूरा जिलेमे नहि छोड़ि दियौ, हम ई बात बहुत बड़का चीज लोक जानै कि जिलोमे नहि छै मनाज मंडी। हमरा अहाँ यहाँ नहि है। हमरा यहाँ जब अल्लू उपजै है तऽ ओकर हम उल जुलूल भावमे हम बेचै छियै, लेकिन हमरा खरीदऽ बेरमे दिक्कत होइए। प्याज राखऽके व्यवस्था नहि है। ये बहुत प्रकारके चीज है। हम अपन सब्जी, हम अपन अनाज बेच नहि पबै छी आ बाहरके चीज। सच पूछै छी तऽ 3 चीज प्रायोरिटी पर अखन शुरुआत रहत, एक मंडी और कोल्ड स्टोरेज। चाहे ओहिमे हम चुनाव लड़ी नहि लड़ी, ओहिके सवाल नहि एहि। एते भगवान और पार्टीके तरफसँ हमरा एते समझ बनि गेला कि सब लोकके मुँह साथ लऽ कऽ चलि कऽ ओहि चीजके लेल हम प्रयास करबै आ पूरी कोशिश करबै। आब दोसर, आइयो सड़कके स्थिति, हम रोज ओहिठमन सड़कके मामला पर सरकारके घेर रहल छी। जब तक ओहि चीजके सुधार नहि होतै करैत जेबै। तेसर चीज आबि जाउ स्वास्थ्य, जे हम बार बार अहाँके कहलहुँ हेँ। आओर बीमारीके तऽ छोड़ि दियौ, साँप कटनाइसँ मौत भऽ जाय, अकाल मृत्यु जकरा कहै छी अहाँ, ओहिसँ बढ़िकऽ समाजके लेल दुर्भाग्य नहि होतै। स्वास्थ्य सेवाके लेल तमाम प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र, हम अहाँके एहिसँ आओर कहि सकै छी, अगर किछु प्राइवेट सेक्टरके या कोइ ट्रस्टवला हॉस्पिटलके हमरा हाथो पाएर जोड़ऽ पड़तै कि हमरा माटीमे आबि कऽ तो किछु कऽ के हमर आदमीके जान बचि सकै के लेल। तऽ हमरा अहाँके शायद पता है कि नहि, हमरा अहाँके माटी जल जे अछि, पानि जे अछि, ओहूमे प्रॉब्लम दिखाई गेलियै, जाँच नहि होइए हमरा यहाँ। नहि, ओहिमे कनेक अहाँके चूँकि मिथिला पर थोड़े मोड़े तऽ काज हम कए रहल छी। अपना ओहिठाम दूटा चीज छै। हमर एकटा बहुत सहज रूपसँ एकटा बात हम कहै छियै जे अपना ओहिठाम जहियासँ मड़ुआ खतम भेलै तहियासँ मिथिला जे छै से कैंसरके प्राइम जगह भऽ गेल छै। आओर खास कऽ जे उत्तर बिहार, जकरा मिथिला अपना सब कहै छियै, गंगाके उत्तर, ओहिमे अहाँके आयरन, फ्लोराइड, ओहिके बाद जे छै से आर्सेनिक, ई दुनिया भरिके छै। बीती बता रहल छी, नहि दोसर कोइ जनतै। हमर खुदके भौजाइ, हमर बड़ भाइके पत्नी, 2012-13 मे हुनकर मृत्यु भऽ जाइ छनि कैंसरके वजहसँ। हम एहि लेल नहि चाहै छलियै व्यक्तिगत चीजके लाबी जे छै प्लेटफॉर्म पर। हमसब आपबीती देखा रहल छी कि आँखिके सामने अपन परिवारके ककरो मरैत, चूँकि ओहि दिन ई चीज पर जानि पेलियै कि की चीज है। तऽ स्वास्थ्यके साथ साथ जल चीजके जाँच पैरामीटरके लऽ कऽ किछु एन जी ओ भी काम, हम ऑलरेडी हमर एगो एन जी ओ भी चलि रहल अछि ओतऽ, एहि स्वास्थ्यवला पर काम करऽके अछि। आओर शिक्षामे हमर ई अछि कि पॉलिटेक्निक, नर्सिंग, जे प्रोफेशनल एजुकेशन, जाहिसँ कि एक देखियौ, वहाँके मेजोरिटी ऑफ पॉपुलेशन जे अछि middle class, lower middle class छै, लोअर क्लास। ओकरा लायक जे कमसँ कम शुरुआती होइ। हम IIT तऽ नहि खुलवा सकै छी, इन कोइ मेडिकल कॉलेज तऽ नहि कऽ सकै छी, लेकिन जे चीज हमसभ कऽ सकै छियै, हम अहाँ एहन अपन बाँकी साथीके मिला कऽ एजुकेशनके, आओर ओ एजुकेशन जे जीविकोपार्जनमे फायदेमन्द होइ, जाहिसँ प्लस ओकर क्वालिटीके ध्यानमे रहि कऽ काम करऽके अछि। तकर बाद एगो बहुत बड़का चीज जाहिके लेल अहूँ काम कऽ रहल छी, मिथिलाके मखान, मिथिलाके माछ, मिथिलाके पेन्टिंग, अपन सबके चीजके एगो जे होइ ने जे मार्केट मिलक चाही, जेकर सम्मान मिलक चाही, ओ नहि मिल पा रहल अछि। ओहिके लेल ओहि समाजके साथ मिलकऽ ओकर एगो अच्छा ब्रांडिंग हमर अहाँ करी कि कैला नहि मिथिलाके पानके एगो नाम होइ। जब मगही पान छी तऽ मिथिलोके पान भऽ सकै छै। हमर हमर अहाँके पहचान अछि भात माछ भात, हमरा अहाँके ओहिमे बहुत चीज छै, ओहिके चीजके माछके ओहिके ब्रांडिंग होइ, जाहिसँ की होतै ओहि प्रकारके मछली उपार्जनमे भी फायदा होतै, ओहिसँ मछली पालन करऽवलाके बेनिफिट, मार्केट बनतै, व्यापार होतै, ताहिके साथ कई चीज जुड़ल है। तऽ मोटा मोटी ये बेसिक चीज हम अहाँके बतेलियै कि 5 सालमे शुरू हम कऽ चुकल छी। कोरोना पेंडेमिक अछि, हर चीजपर हम बात नहि राखि सकै छी, लेकिन जाहि माध्यमसँ जेना स्वास्थ्यवला पर हम काम शुरू कऽ देलहुँ हेँ, ठीक अछि। आओर तकर बाद अपना सब यहाँ जे बाढ़िके समस्या होइ छै, एकर सही निदान अभियो तक बाढ़ होतऽके लेल नहि ध्यान दऽ रहल है। पता नहि की है नीतीश सरकारके, हुनका दिमागमे की चली हन कि मिथिलाके कहीं ना कहीं हमेशा नीच देखल गेल यऽ। ओ चीज नहि होतै, ओहिके लेल हम सब मिलकऽ काम करबै। हम मिथिलाके माटीके एक पुत्र होकऽ मिथिलाके ओ तमाम व्यक्तिके, हम तऽ एक मामूली से एगो छोट कार्यकर्ता छी पार्टीके, हँ, लेकिन सामाजिक काममे छी, एहि सब चीजके हम आगे लऽ जेबै। अग्रिम शुभकामना, बधाई अहाँके। अहाँ जनप्रतिनिधिके रूपमे अगर जाइ छी तैयो बहुत बहुत बधाई एकटा बेटाके रूपमे, कारण अहाँ सजग बेटा छी आओर अहाँसँ ओहि जगहके, ओहि गाँवके, ओहि समाजके बहुत आकांक्षा अपेक्षा छै। अहाँ ओहिपर ठाढ़ उतरी, हमसब सङ्ग छी। बहुत बहुत बधाई अहाँके। धन्यवाद। आओर एगो चीज आओर कहऽ चाहब, अहाँ जे उद्देश्यसँ खास तौर पर मिथिला मिररके हम बहुत अग्रिम शुभकामना आ बहुत बहुत धन्यवाद कि हमर मिथिलाके संस्कृतिके जाहि प्रकारसँ अहाँ एगो रक्षकके तौरपर काम कऽ रहल छी कते दिनसँ, एहिके लेल बहुत बहुत अहाँके धन्यवाद। आ तमाम मिथिला मिररके जते दर्शक छथिन हुनका तमामके कोटि कोटि प्रणाम कि एहि प्रकारसँ मिथिला मिररके भी आगे बढ़ायल जाओ आ मिथिलाके सांस्कृतिक धरोहरके हम अहाँ एक दोसरके साथ मिलकऽ ओकरा आओर आगे लऽ जाबऽके कोशिश करी। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह अमरीश रंजन पांडे। आओर निश्चित अमरीशके जे एकटा गप ओ बहुत मतलब प्रश्न चिन्ह लगाबै छै, ओ ई बात जे सर्पदंश जे छै, साँप काटि कऽ जे मरैवला घटना छै, ओ नहि सिर्फ मधुबनीमे, दरभंगामे, सहरसा, सुपौल, पूर्णिया, तमाम मिथिला क्षेत्रमे एकटा एतेक बड़का अभिशाप भऽ रहल छै जेकि हर जिला अस्पतालमे, हर जिला मुख्यालयमे ओकर जे वेनम होइ छै ओ वेनम फ्रीमे ओहिठाम एवेलेबल छै। लेकिन दुर्भाग्यके बात ई छै जे जँ अमरीश अगर देखलखिन हेँ अपना गाँवके बच्चाके, तऽ हमरो गाँवके बच्चा 2 साल पहिले जे छै से जे साँझमे सुतलैए, रातिमे सुतलैए आओर 1 घण्टाके बाद ओकरा 2 घण्टाके बाद साँप काटि लै छै आओर ओहिके बाद ओ मरि जाइ छै। मधुबनी अस्पताल लऽ जाइ छै, मधुबनी जिला सदर अस्पतालमे ओकरा वेनम नहि होइ छै। ओ जे छै से साँप कटैके दबाइ जे छै एंटी वेनम जे होइ छै से नहि भेटै छै, ओकरा दरभंगा रेफर कयल जाइ छै आओर मधुबनीसँ दरभंगाके बीचमे ओ बच्चा मरि जाइ छै। जिला प्रशासनके बहुत करीबसँ जे छै से एहि मामलाके बहुत माइन्यूटली जे छै एहि चीजके देखऽ पड़तनि। सुनील कुमार झा सिविल सर्जन छथि एखन, सम्भवतः हुनकोसँ हम एहि विषयपर मधुबनीके बात करब। आओर सिर्फ मधुबनिएके नहि, बिहारके स्वास्थ्य मंत्री जे केओ गोटा छथि या केन्द्रीय स्वास्थ्य मंत्रीके सेहो एहि चीजपर जे छै से ध्यान देबऽ पड़तनि जे सर्पदंशसँ एतेक मृत्यु जे छै से किया भऽ रहल छै। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, युवा कांग्रेस, दिल्ली, मिथिला मिरर।